भाजी छाल उले ले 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 हमरा पड़े ले के महिला सब करे छै रोड पर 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 भौजी छाल ला ए छाल भौजी ने हम दादी हम दादी अले तली में भाजी रे दादी लगता दादी दादी तऽ बूढ़ रहै छै हां जुअन की कहूं दादी हम लगता है यौ अहीं के माय हमरा चाची चाची कहै छै बुझलियै कि ने ए तो हम चलबे अहाँ के दादी कहब हम तो भौजी कहबे भौजी नाम ना ए, भौजी नाम ना भौजी नाम ना हे से भाज के रहू पढ़नाइ लिखनाइ है ना सुगर के बच्चा जकाँ एहिमे ओंघराइ छै ग ए बेची बाजू ना हम चुगल के बच्चा छी तऽ की छियै आँय बात कर ले या एखन ते हम थाले धो देबै थाले धो देबै हां थाल धो दे यौ, अहाँ हमरा केना करै छी? रुकू, हम नहि कहै छी, हम कहै लए रुकू। ए हम जे ककरो जेने डोले छियै नाम ना ना कहि देबै, हमरा नहि डोले छियै। चलल ला ए चलल ला देखी कहीं, देखी सौंसे धऽ देलक छी। जाइ छै ओकरा मतारि के कहलक, केहन जनमाउ नहि है, किया ने गेलियै गै? केहन जनमाउ नहि है, जाइ छी हम पढ़ै लए। ए ए ए भाजी ए ए, ए, ए चाल भाजी ए ए मारबो ने चाची ये बम छाता पटक तोले जा, जा, भाजी हम जा, उठा के पजाल देबो ते बेची ले बोले तोरा अथिये ने बुझाइ छै दुनू के लागे देखी ते एक छियै ना ते दुआरे की छै एक छै तऽ हां हमरा के नमल तोलबे छी तू सबके धिया पुता पढ़े लिखल जाहे स्कूल जाहे कोचिंग जाहे लेकिन हमर छोरबा के की भ गेलै नहि भ गेलै से नहि जाए कनिको ने पढ़े लिखे में मन लगे है भोर से उठे आ छिछियाइत बुआइत रहे पता नहीं कहाँ चल गेल है नहीं चल गेल है से नहीं जाए रहते तब ने कहती ठोठिया के पठेती स्कूल जो पढ़ ग लेकिन नहीं कत कत खोजू ओकरा हम कत जा आ, कतऽ छिछिया है कतऽ बौआ है बच्चा के ध्यान या एको रती आँय? चाची। दुनू पानि जब पड़लै राति में रोड पर तऽ दुनू सुगर के बच्चा जकाँ ओंघराइ है आँय? पानि में हाँ से तऽ से आ रास्ता पर जे चले है तोरा उपैछ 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 होली जकाँ सारे साड़ी हमर नाश कऽ देलक सारे साड़ी नाश कऽ देलक की कहै छथिन चाची बैठथुन ने की कहै छथिन हम की तऽ दुनू बैसू? छौड़ा से परेशान छी दुनू सँ देखियौ अहाँ हमरा चाची कहै छियै कहै छियै ने हाँ। अहाँके दुनू बेटा भौजी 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 साड़ी नोचैया मजा करिया हे पेट में बिठुआ काटि लैया गे दाइ गे जरा दाइ हमर भौजाइ लग। चाची यानी कि ओकरा सबके दादी लगथिन ना आ से भौजाइ कहै है हाँ भौजाइ कहै छै आँय देखियौ ओ, की करू एकरा हम कुछो नहि हमरा की करू फुराइ है। से नहि अहाँके गलती यऽ कियाकि अहाँ अपना बेटा बेटीके छूट देने छियै छूट गरीब झोपड़ीमे रहै छै तऽ गरीबे जकरा बुद्धि रहत ने ओकरा पढ़ैयौ लिखैयौ अच्छा संस्कार दियौ तब ने आगे बढ़त मतार लैया जहाँ आके ओतऽ बेटा बेटीके छोड़ि दियौ अनेरे ढनेरे की कहै छथिन अपने हम परेशान छी पढ़े लिखे ला जाला कहै छै जाइबे नहि करी एकोटा बात नहि हमर सुने हा ओकरा मारते मारते हम हेहर भऽ गेली लेकिन ओकरा चोट नहि लगै है कनिको चोट नहि लगै दुनू एक नंबर के ताल बे ताल है के की कहै छथिन देखियौ एना करत तऽ एक दिन अहाँके धियापुता मारि खायत तऽ ओहि लग अहाँ अपना बेटा बेटीके समझा लिअ बुझलियै कि ने आबै है ना तऽ हाँ। कट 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 लगा पूरा पिट्ठी के हम दाइ तऽ ने की माफ कर हम धिया पुता है माफ कर देथुन अच्छा ठीक छै आबै है तऽ समझाबै छी हम कते गन्दा पानि यऽ नहा पड़त हमरा जा चाची नहा लियथिन ग लक्स साबुन लऽ कऽ लक साबुन लऽ कऽ नहा लै छी हम बेटा बेटीके समझल नहि लक साबुन लऽ कऽ कुलकी पतल की गे बोले गुलल बा जियाला में गली गली जाय ले ले भाई ले भाई ले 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 तोरा तोरा में भो तोरा कुया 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 में भाई भो तोरा कुया में भो ले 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 भो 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 तोरा कुया में भो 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 नहीं पकड़े नहीं पकड़े नहीं पकड़े नहीं मेरा दुनू का दुनू एक खत्ता वाला पानी में छिया छिया करता महके है के मियां गए पर पर होने जाल होई हो पूरा कान में सुन करके पत्ते जका उखड़े बड़ निक लगे है चल जी माले पले ला जा हम पूजा कर छी हम पूजा कर छी पर में नहीं मारे है हम नेताजी नेताजी में हम गए लेटो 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 ना लेटो लेटो टांग पकड़ दे नहीं पकड़े रे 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 बड़का रे बाप रे बाजी बा बोला तोरा हम तोरा हम अखन तक चले गेले बाजी का पकड़ ले चले हम मलबाई जाइ छी। रे छोरा, अरे छोटका रे, रुक न रे। अली तू निकल ली बाहर। पकड़िए ने देबै, ले ले, पकड़ ले। निकल ली बाहर तू। नहीं नहीं निकालबे। कैला परेशान कर छै, कैला हमरा खाय पर लागल छै? मार के खाना जो सोच ले हमरा। हम नहीं नहीं पकड़ देबै, नहीं पकड़ देबै। उले रे छोरा चल रे चुना लाल, अरे पाती पाती हम देख देबो, कह दे छियौ। ना हम ना नहीं जेबै इसको, जा जा जा। वाह वाह। नौटंकी देखा। वाह रे रे। दुनू का दुनू। वाह वाह वाह। आना तू आना। जा बाजी, जा जा। हाँ बाजी का पका लीगा ना अब, हाँ, जा। तोरा लजबा अपने। देखी देखी जल्दी आबो, देखे छी देखे छी। सारा धुआ के कर जलमल छन, जनुआ के जलमल। बाप रे। हाँ। जा रे रे चुना लाल रे, बड़का रे, छोटका रे, रे छोरा देखे छो। आना रे, रुक न कने रे छोरा, देखि त देखि त देखि त देखि त। आप कत, आप कत जेबे, आप कत जेबे, आप कत जेबे? नहीं अब बोलियो, मारी मारी मारी। दुन्नू के हम कान पकड़ के उठ उठ। अखन ते तोरा दुन्नू के हम कते तोरा खेला खेलेबे। चल चुपचाप खाना पीना खुआ, स्कूल जो बेटा। अगर नहीं गेले त बांध के रखबो हम बांध। हमर कनिया मिलल रिजर्वेशन लऽ कऽ जाइ छी, होइया बड़ा टेंशन कि छौड़ा सबमे मारि भऽ जेतै बाबू हो, कि छौड़ा सबमे मारि भऽ जेतै। मैं तो चाहती हूँ कि आग लगा दूँ। डार्लिंग, ऐसा कपड़ा तू पहन के जा रही है तुम अपने नहिरा कि लड़का सब देखेगा तो मार हो जाएगा, मुक्का मुक्की चलने लगेगा, फैटम फैटम चला चलने लगेगा। ऐसा काहेला कपड़ा पहन ली हो तुम? अरे मैं ऐसे कपड़े की शौकीन हूँ, मुझे शौकीन? ऐसा कपड़ा बहुत अच्छा लगता है डार्लिंग। गांव में जा रही हो, तुम्हारी बहन की शादी है, माँ, माँ, उसमें ऐसा कपड़ा पहन। माँ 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 हाय, हाय, हाय। माँ माँ मामी ये ये मामी ये मामी ये मामी ये कते चाची ये मामी ये अबे बउआ, ए, मामी अरे मामी लगता रे। पेट में चुमा लो ले लिए पेट में। आ, छोड़ा के समझोबा नहीं छी आइ भैया तुम्हारा की के कहै छियै, बड़ बदमाश है, बड़ बदमाश है। अरे तो बदमाश सब है दिन तो के संभाल ओने के रह रखो ना। गेलो, अरे ओने भैया, रह ऐसे गेलो। कुत्ते की तरह आवारा की तरह छोड़ जा देते जा हो। जा भौजी। बुझी दे हमरा मामी को कुत्ता के। ई कोन कपड़ा पहिर के भौजी चलल है? नहीं बुझल ही, आइ हमरा ससुरार में जे है एकरा बहन मेरी के विवाह बहन है का का शादी है। हाँ, हमर इसीलिए साली मैं के। नया ड्रेस पहन कर जा रही हूँ अपनी बहन की ये शादी में। माँ, ई कोन ये ड्रेस? छप छपता होगा ले। पेट से बुखार है। जा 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 जा। केहन भऽ गेलियै भौजी? ए भगना, कथी ला तू देह हाथ छू रहली हन हमरा घरवाली के? आय मामा मामी लगते त देहात में छुए ओने तो कहे हट के, हट के। मामी में आ जा मामा चले दादा। लोग देखते की और कहते? मामी ओढ़ने पेरने पूरा तन चाहे देखे छी, ओहिमे छुबी खराब हो जेतै का। खैर कोई बात नहीं, अब अइला त चल, फोन फान निकला अचानक चले, चला चला घर चला घर आए। कहाँ कहाँ जाए? घर। अरे मेरी बहन का शादी है तो मैं आपके घर क्यों जाऊँ? ओ बहन के शादी में जाय छियै? हाँ। अरे कोई बात नहीं, अब बगल अरे में मैंने घर छै। गाना भी कंपोज कर लिया है। राजा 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 करे जा में समा जा, ओ राजा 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 करे जा में समा जा, जवानी बट पानी आपके कमी सटा। आ नहीं ये मामी हमरा से छेक जाऊ ये ये कहाँ चलते ये? डार्लिंग देखिए ना ये क्या कर रहा है। ए, रे भगना देखियो के दाइ समझा तो अपना बेटा के आय। मामी संस्कार नहीं, हाँ। चलती है ना। गोर लग मामी के। बेर बेर पकड़ ले हमरा बहू के। गोल लगिया, गोल लगे छी मामी। अब क्या पैर मामी, देखो। गोल लगे छी। क्या बड़ा बहुत संस्कार तमीज वाला नहीं बात। होता है इसको, तमीज नहीं है हाँ? नहीं हम देख लिए जींस पहनने चाहिए। धिया पुता से नहीं देख कमीज कैसे होगा? कमीज पहनबे नहीं किया है तो हाँ खोल के फेंक दे है। चलो ना घरे, घरे चल ना, खाना पीना खा दोसर लिया। दिना, दोसर दिना। जा जा, हमर घर के बगल से गुजरे छै ओ। तो दोसर दिना। साली के शादी होते है पूरा तैयारी के साथ जा रहे लिया, हैं। लिया, लिया। कम से कम चाय हो पानी पी के तू चल जिया। जा, जा। चल चल ए, चल। चल, हमर ससुर निकाल आपका के गेलै, भांजा हमर इतना सदस्य रिक्वेस्ट कर रहा है। चाय लेकिन बने एक के बात मुझे तबाह मत कीजिएगा। मामा चला चला हमरा घर पर चला। अच्छा, चाय चलै चाय पी छी, के आके चलै घर छी वापस रे, जा। चलै छी, चलै छी। चलिए बाबी ये। मामी हट के रहिए ना, हट के रहिए ना जरा सा। तोरा पति वाली ई सब के ये? चाची, हाँ। ई हमर भैया, ई हमर भौजी छथिन। ई भौजी ये? हाँ। गे दाई, गे दाई, ये कन पेट मेरा मैं मुन सा छोड़ा दे कि पेट जाओ, पेट जाओ, पेट जाओ। ये क्या कर रहे हैं आप? पेट काहे झाप रहे हैं? ये मेरा डिजाइन है, ये मेरा फैशन है। है ई कोन फैशन ओइसन है? हमरा नेहा फैशन केना साड़ी छी पहिनने। गोर लगै छी सासू में। कहली ग, अपने तऽ कुर्ता पहिन के घूमै छी, जब एकरा छौड़िए पहिन के देख, चुमा केना ले पेट में देख, चुमा चुमा लेबे न करतै। उहे खाइले चलाही छी ना। से नहि। कहली एकरा छौड़िया बने के शौक छै तऽ एगो फराक कीन दैतियै, पूरा शरीर ढकल रहितै। अरे मैं क्यों फ्रॉक पहनूं? हाँ, मुझे फ्रॉक उराक नहीं अच्छा लगता है। मैं तो ऐसा वाला कपड़ा पहनती हूँ कि बस देख। हाँ, ये क्या कर रहा है? ये क्या कर रहा है? भोपा दिले, भोपा दिले, भोपा दिले। कहली ग, एकरा कनी कहियो ने साड़ी ताड़ी पहिन ले, छोरा मुँह से देतै की कहतै? सएह तऽ कहै छी, गाँव घर के लोक हंसतै। हमरा होते नहि बात बुझै चाची, अपने से कनी कहियो ने। अच्छा ठीक छै। कहियो ने नीक जकाँ समझा। कैसा आदमी सबसे पाला पड़ गया, कैसे करता है ये सब? चलू हमरे घर में बैग में साड़ी है, कन्या के पहना दियो। हाँ। ई अरे आरी बुरी मुझे साड़ी साड़ी सब वाड़ी पहिनती नहीं है। पहनना है। अरे मैं साड़ी पहनूंगी तो मैं इंस्टाग्राम पर वीडियो बनाती हूँ तो वायरल कैसे होगी मैं? तोर बेटा सब। इंस्टा में वीडियो बना, फिस्टा में वीडियो बनाओ तो यह ना इंस्टा में वीडियो बना। अरे मेरा फॉलोवर मेरा इंतजार करता रहता है। बंगाल एकर घर है, बंगाल। हाँ। हाँ, हाँ, आ रैंप शो के डिजाइनर भेलै। है, हमरा कहाँ इंस्टा में फिस्टा में वीडियो बनबै छी हैं? अरे तुम लोग गवार आ रहा था तो क्या वीडियो बनाओगी? और इसको देखो ना, साड़ी कैसा पहनी हुई है, देहातन जैसे। अरे मामी मामी चलू चल चल। डार्लिंग, कितना फॉलोवर है तुम्हारा? ये क्या कर रहा है बदतमीज लड़का सब? बुला दे छे मामा हो गया। जते पढ़ल लिखल रहे ने तते मूर्ख रहे, मूर्ख। ये शरीर उघाड़ डार्लिंग, पढ़ल लिखल कितना रहता है। फॉलोवर है तुमको इंस्टाग्राम पर? मेरा 5 लाख। 5 लाख फॉलोवर है? हाँ। कम है? देखा के 5 लाख जा तो चल चल पति वाली केहन आके चल गे जाओ म्यार। जाओ जाओ गे म्यार, चल, चल, चल गे दाई, केहन जमाना चलि एलै, धुर जाओ। कतनो फैशन रहतै तऽ अपन शरीर ढकि के चलतै कि उघारे चलतै? आँय, ई कोन कपड़ा पहिने छलै, फटल चिटल जकाँ ब्लाउज आ एगो ओढ़नी के छलै लपेट लेने, बज्जर खस। अबे बउआ, बउआ। देखा गमन घर देखा, कुलची दिला बाजी रे, कुलची लावा। दाई। हाँ भैया। बुझी सब दिन आ जाइए है, टुटली मरैया वाला घर हो का आय? की करिए हो भैया? उठा उठा नहीं पीटेला अखन तक। मामी बैठ बैठ। अरे क्या कुर्सी दिए हैं, ऐसा कुर्सी पर मैं बैठूंगी? अरे बैठू ना, बैठू ना, प्लास्टिक। बैठो ना डार्लिंग, कोई बात नहीं है, कोई बात नहीं है। बैठ बैठिए बिचार के कोला छिती के बोला गे। बंगाल के है ना, क्या दुआरे। पानी पियो। अलिया। ये पानी में वो क्यों आ रहा है? हाँ। बदबू कर रहा है पानी, मुझे नहीं पीना है ऐसा पानी। अरे ऐसा पानी तो मैं नहीं पीती हूँ, मुझे बिस्लरी का पानी चाहिए। माल भाई, अले अपना कॉल छे चला के रखने कंदोल में भर के, हाँ, ठंडा पानी लो आए कॉल के ता। क्या बात Excuse करै छी me, भौजी? मुझे नहीं पीना है गंदा सा पानी, समझे ना? अले हम बेटा, जब कॉले का पानी पिए छे। कॉल अरे का आप पानी लोग नहीं पीते पिए होंगे, है। हम नहीं पीते हैं। आ 30 गो रुपया दी बिस्लरी वाला बोतल आइने ते चौक पर से। हाँ। गाँव देहात बउआ के के। भैया अलग कोनो बिस्लरी जल्दी नहीं मिलै छै, और वो नहीं तऽ वएह करके पानि तऽ हमहूँ सब पियै छियै ने, कहाँ महकै छै? आँय। सही बात है कहे मामा। सर्विसिंग वाला ई पानी पियै छै जे मशीन में फिनिशिंग भऽ के अबै से वाला। हाँ। ऐसा में कीड़ा मकोड़ा रहै ने। डार्लिंग, चापाकल वाला। एक बात, तुम्हारी बहन के पास है नहीं क्या पैसे? 30 रुपए नहीं दे सकती है? कितनी गरीब है ये। हाँ? इस तरह से बेइज्जती मत कीजिए, बेइज्जती मत कीजिए, मेरी बहन हुई। अच्छा रुको कनी। और उसी का धिया पुता हुआ ये दोनों। हम चाय बना दै छियै गरम गरम। झूना लाओ और झूना लाओ। अरे किस पर चाय बनाएगी, चूल्हे पे? हाँ बस या चूल्हा अरे पर। चूल्हे पर का चाय मैं नहीं पीती हूँ, मैं तो गैस पर का चाय पीती हूँ। देखो। हाँ। देखो चूल्हा आगे देखो, देखो चूल्हा आगे देखो, देखो इसी चूल्हा पर भोजन बनता है। और तो खाना पीना बनबै दाल छियै। भात तरकारी तरुआ बघरुआ 56 प्रकार इसी पर बनता है यहाँ पर गाँव कितना में। गंदा चूल्हा है, हम्म? ऐसे चूल्हे पर खाना बना के खाती, ये ऐसे भौजी। चूल्हे पर खाता गाय भैंसी भी नहीं खाता होगा। खाना पीना एहि प्रकार शुद्ध रहै छै, ओनाहि तो भी खाना पीना बना के नीप लै छै चूल्हा तऽ एकदम चकचक करऽ लगै छै। अच्छा अपना जो बड़ाई है ना अपने पास ही रखना, समझी ना? मुझे सब पता है आप लोग कैसे खाना बनाकर खाते हो, कूड़े कबाड़ा की तरह खाना बनाते हो, बदतमीज। कहीं के। मामी, ई जवानी चल। बजा के लचल आय का ध्यान देती ओ त नहीं रहे जेते अपन कहै छी आ सुनै मामी छी ई ना। सब चलू आउ हमरा घर में देखिए आइयो ने टीवीओ लगेने छै घर में मामी आउ अहाँके घर देखबै छी आइयो देखियो देखै छियै ई छोटका पंखा लगेने छियै तब तक के फिलहाल में हाँ गोल बनते ना तब बलका पंखा लगेबे आइ ने देखियो अच्छा यही पंखा का हवा लगाते हो हाँ ई टीवी कैसे चलाइए लगा है? इसमें जान देखो भी नहीं है इसमें तो हवा भी नहीं आता होगा छोटा छोटा पत्ती लगा हुआ है ये- हम लोगों के घर में ना एसी लगा हुआ है जो वहाँ पर बैठिएगा ना रूम में तो ठंडा लगेगा रजाई ओढ़ने का पड़ जाता है समझे ना हाँ अहाँके घर में हैत लागल अछि लेकिन हमरा घर में यह पंखा बहुते कादे आ देखिए एमे टीवी में छन्नी देवान सबका फिल्म सब चलत चलैया देखा दू Oh my God. हाँ चलायू bye black and white TV है मेरे घर में बड़ा सा एलडी लगा हुआ है और तुम्हारे घर में ये छोटा सा टीवी है तऽ की करबै हमरा घर में नहीं है बड़का टीवी तऽ छोटके टीवी में हम जब फिल्म देख घर लै छी। कैसा लग रहा है कितना बो आ रहा है मैं तो यहाँ एक मिनट भी नहीं रह सकती हूँ डार्लिंग चलू ना चाय पी लिया ना चाय बनेलिएगा चलू ना लिया कौन सा दूध का चाय है आय दूध नहीं दे लाल चाय बनेलिए या अरे नहीं देना है तो मत दीजिए ना बेइज्जती क्यों कर रहे हैं मेरा हाँ? अरे मैं दूध में का चाय पीती हूँ ये लाल चाय लेकर आई हो गवार औरत कहीं के तमीज नहीं है क्या तुम्हारे पास जब से आई हूँ तब से अपना नौटंकी दिखा रही है डार्लिंग ओ डार्लिंग हाँ क्या डार्लिंग। पी रहे हैं आ, चाय पी रहे थे कैसा बेवकूफ आदमी है आप लाल चाय पी रहे थे कुत्ते कमीने सब मेरे टुकड़े पर पलते हो यहाँ से निकलिए मुझे नहीं रहना है आपकी बहन के घर में अरे इतना गर्मी लग रहा है जैसे लग रहा है पूरा मुझे खुजली हो रहा है क्या सब बोल रही हो भैया हे चला पटेल तो कुछो नहीं बजै छ की कहै छै तऽ हम ये मजबूर चला छी तऽ। पटेल कथी ला एते हल्ला हल्ला मचेने छी आ ये आधा नंगा पेड़ के कोन है ये ये कौन औरत है पागल कहाँ से आई हो भौजी है हमर मेरा घर वाली हुआ ये हाँ हमर मामी है क्या लाग हमरा बुझाइ निकाल। करनिया से नहि आवे है बाटी लेके मांगे ला हम कहली सिरा चलि एलै ये एते हल्ला शट अप कैसी बदतमीज औरत हो तुम होगी मांगने वाली तेरा बाप होगा मांगने वाला तेरा दादा होगा मांगने वाला और मुझे मांगने वाली कैसी है, हैं? मेरे सामने तो तेरा एक रुपया का भी औकात नहीं है कैसा फटी सी साड़ी पहनी हुई है और दूसरे को अकल सिखाती है तू दोसर के अकल सिखावे से पहले अपन अकल सीखी ना देखी त ई जीन्स आ ऊपर से ई बुझाइ छै फाटल लंगा लेकिन ई दादा, केमरो से हे- तो साड़ी आ ई आधा देवघार आधा कपड़ा पहन अरे ये मेरा फैशन है समझी क्या फैशन ऐसा फैशन में तो आग लगा देते आदमी दाएगा से मुंह नहीं लगा डार्लिंग! दादा पुरखा के कर दो बिना मतलब के मामा मामी क्या था भगा भगा सही बात। जे जी जत जाइ छलै तत बड़ बेइज्जती केलकै 6 बजे आबै ते दुछबे कले हाँ अपन कन्या के लकर जहाँ जाइ छलो जा तू जा तू एकरा लकर नौटंकी वाली के लकर दोबारा हमरा घर में नहीं अइहा बुझा अरे कौन तुम्हारे घर में आना है कौन आया तुम्हारे घर में तेरा भाई लेकर आया मुझे ई नौटंकी वाली के एक मिनट नहीं रहते घर में हम नहीं निकले एकरा लकर अरे डार्लिंग जहाँ पे इज्जत नहीं होगा वहाँ पर क्या फायदा रहने से चलिए मेरी बहन की शादी में अरे जाओ ना। अरे जा रहे हैं धक्का मत मारिए ऐसी औरत है आप, आएं? बात कर ले जा मेरी बहन को बेसी बेसी करके छोड़ दी जखन जाओ चल ना तखन अपनी चल बहन के पास रहो ना क्यों मेरे पास आते हो कहलियौ नहीं हमार बस नहीं चलै तो छेबे चाहते ने तू बहू के गुलाम बन के मोगिया हवा कहीं के तन अरे चलना है कि नहीं चलना है मेरी हाँ। बहन के शादी में चलते हैं चलते हैं जल्दी चलिए तकना नहीं तन जखन चले तखन चल लोग कथा देखे त दुछबे कले दाई गे दाई हटुए चौरा के हम लोग छलै। अहाँ के अंगना में जते हल्ला होइ छला तै हम अइले दौड़ल के के कथी के हल्ला भेल देखलियै हमर मामी के तऽ हम जाइ छी बाप रे बा एहने रहते भौजा हमर सबके भौजा जबैया माथा पर से साड़ी ने नीचा करे छै गे भरि दैया टोल के गे लोग दैया। दुसते आयल गे हमरा कि छी, केहन भौजाइ ऐसने है, केहन रहतै, ई भौजाइ मौगी है। के कदर बुझाइ छलै ई तऽ बुझाइ छलै मर्दाबो से व्यस्त छलै चल ना चल बेकाले ओकरा बजा के आनि लेले सही कहै छी हम ही गलती केलिए कि रास्ता पर से बजा के लाइली घर ऊपर में से पानिओ देलियै तऽ पानिओ फेंक देलकै कहलकै महकल लोहा पानि हम नहि पियै छी हर चीज के अपमान है, चाय हर चीज देलियै के। चाय के फेंक देलकै घर में लऽ गेलियै तऽ घर दऽ कहै छलै महकै एखन घर बुझ घर महकै है ना हम्म। बज्जर खसो वाह। आइ के बाद जिंदगी में नहीं आबे दे अपना घर बड़ शहर के रहल है तो शहरे में रहब कहियो हमरा घर में नहीं एते या चल